तामस बहुत समस्याके रूप लऽ रहल अछि। बच्चाके देखू तब तामस, बूढ़के देखू तब तामस। तामसके कारण लोक परेशान अछि, मुदा तामसके केना नियंत्रण कयल जाय तकरा खोजी दिस ककरो ध्यान नहि छै। तामसके केना नियंत्रण कयल जाय, सामान्यतया विज्ञ सब कहै छथिन, वर्षो पहिने सेहो एहि बातपर बहुत डिस्कस भेल छै, बहुत छलफल भेल छै। एकटा विज्ञ कहने छथिन जे कनि रुकि जाइ, तामस आबय तऽ कनि रुकि जाइ आ सोची एकर परिणाम की हेतै, तकर बाद जे छै से प्रक्रिया आगाँ बढ़ाबी। हमरा बुझाइए एतेक जे लोक कऽ देतै तऽ तामसे नहि हेतै। तामसक विषयमे भगवान कृष्ण कहने छथिन, व्यक्तिके मानसिकता अस्पष्टता, मने ई कही जे व्यक्तिके मानसिकताके अस्पष्टता नष्ट कऽ दैत अछि। एहिसँ भ्रमक स्थिति जन्म लैत अछि। एहिसँ स्मृति कमजोर होबऽ लगैत अछि। एकर बाद बुद्धिक नाश होइत अछि। एहन हालमे बुद्धि मनुष्यके सङ्ग छोड़ि दैत अछि। फेर मनुष्य सही वा गलतके फर्क बुझऽ नहि सकैत अछि। एहि समयमे पतनके दिस बढ़ब शुरू कऽ दैत अछि। तेँ तामसके नियंत्रण करऽ दिस ध्यान देब आवश्यक अछि, भगवान कृष्ण कहने छथिन।